ससुराल जा रहे हैं, ससुराल जा रहे हैं, सुरसुराल जा रहे हैं। अरे रामपुर से आगे है, श्यामपुर से पीछे है, बीच में है पड़ता नहर। का बताऊं भैया यो, की बताबू बाबू यो, मौगी के है हमरा नैहर। ससुराल जा रहे हैं, ससुराल जा रहे हैं, सुरसुराल जा रहे हैं, सुरसुराल जा रहे हैं। चल, ओरिया का धने रहब ये। पकड़ ले। हचका है इने की उलट जाब, लेनी के देनी पड़ जात। ससुराल जा रहा है, सुरसुराल जा रहा है। हमरा डर लागैया। ये डर करबै तऽ फेर जाय गाड़ी पर केना साइकिल पर चढ़बै यहाँ? चल। बाबू। बता, हाँ। फोफी चिंता वाला नहीं गाँव में। कथी? फोफी। फोफी किन देबौ? हाँ। मारबौ धैले छै में ताकि मुंह के फुला देबौ। खाली मारते रहै छै छड़ा के। आय। खाली मारते रहै छै यहाँ नै। की कहै फोफी खरीद दी हाँ? त एते दूर जाइ छै त धिया पुता त मने लगै छै कुछो कुछो खाइ। पाइ रहतै तऽ नहि टेम्पू भाड़ा कऽ के जैती। चलू, अहाँ के त एते पाइ नै टॉफी रहै। खरीद दिया, टॉफी खरीद एते दिया। नै पाइ रहै अहाँ के कहियो। खाली खर्चा के घड़ी बढ़ेने रहैया। एक हंडा कनिया पट्ठा, मोट मलंग बरबडी, बाप रे तोड़तै हड्डी, बाप रे तोड़तै हड्डी। चूल्हा नहि निपबै, बर्तन नहि मजबै, हमरा खेलतै कबड्डी, बाप रे तोड़तै हड्डी। की गाबै बाप छियै? रे तोड़तै हड्डी। हम एक हड्डा कनिया पट्ठा, मोट मलंग बरबडी, बाप रे तोड़तै हड्डी। जेहन अहाँके छिछा बिछा है ना, वएह पर गाना हम बनेलियै हन। हाँ, हमरा पता है हाँ। कि अहाँ हमरा ला कहै छी। किया नहि कहब? उचित बात अपना बापो के कहै है। सुनू ना। हाँ। रोकू कनी गाड़ी। की भेल? गाड़ी गाड़ी साइकिल। की भेल ये? कहलियै कि हाँ। जे हमरा अहाँ लेउचा में एते ने कुदका देलियै, एते ने कुदका देलियै। हाँ। से हमरा तनी अथी जाइके गाछी जाइके निकास बारी। बाप रे, एकरा पहिले कहलियै हम जे एते तू खा पी कऽ नहि चल, तऽ तू धाँइ धाँइ कऽ कऽ जे खा लेला भरि थरिया आ एखनी हमरा झाड़ा कोन दो? लगलौ हन तऽ अब जो लौचा तू में- गाछी बिरछी। सुनू ना, लौचा में साइकिल भऽ जाइ छै तऽ कनी हमरा अथी प्रेशर बनि गेल। सुनू ना, कहै छी। हैं। एहिठाम रहू आ बुआ के रखने रहू, हम जाइ छी तनी। जल्दी जाओ, ये यारा खत्ता में आबै बैठ छी। रहब। खड़ा रह रे छाना। से हाँ बौ। से हाँ बौ। हमर में अहाँके कुछो खियाबै है, पूरी पकवान तऽ अहाँके नहि पचै है। कहाँ पचै है? मायके तऽ हम कते मना करैत रहै छियै तरुआ सब नहि दै लए, तैयो दऽ दै है तऽ की करियै? तऽ अहाँ कम खैती ने, खाय बेरमे एतेके खा लै छियै आ तकर बाद पचबे नहि करै है, कहै छियै जे झाड़ा हमरा लागि गेल। आँय, हम दर दुनियामे एगो बहिन छी एकलौती तब ने। आँय, आइ हमर बहिन रही तऽ अहाँके झाड़ा फिराबै लए लाबी, लेकिन हम अकेले छी बहिनमे, ताहि दुआरे हम अहाँके लेलियै झाड़ा फिराबै लए। की करबै बौ? आँय, नहि एन्नी हमर चलू ने। केम्हर? एन्नी। हमरा कोनो देखल है कन? नया छी, धीरे धीरे रतिया जे लगतै ने तऽ हम अकेलियो चलि एबै। सुनू ने। की? ओ गाछ के पीछे में बैठ जाउ है, नी मुँहे घूमि के हम देखैत रहै छी जे कोई आबे नहि। की? ठीक छै, अहाँ देखैत रहब। आ अगल भऽ बगल। जायत तऽ हमरा हल्ला करब। अच्छा। ठीक है, जल्दी करू। ठीक छै, अहाँ देखैत रहब। हँ, हम देखै छियै। कोन आफत में पड़ि गेलियै से नहि जानि। कोई लोक देखत, गाँव घर के लोग तऽ की कहते, ई छौरी फुचकी से के लेने हगाबे ले। कते शर्मिंदा के बात हो भेल यौ। हैया। आय? अखन नहि भेल। कखनी से हगै छी, जल्दी हगू ना। भेल? नहि भेल। ई के भनर भनर करै छै? कहाँ कोई दिखाई दै छै नहीं, लेकिन है तऽ कोई जरूरे। ई की है बहुत पोता से नहीं जानी, दिखाई दे दे तब न। किछु नहीं छै। के हमरा दादा के गारि दै है कन देखिए। की है टट्टीवा? हाँ। तोरा कनिको लाशरम नहीं भेलौ? आय टट्टीवा सरधुआ, जानै छी कि गाछी के ओत घोत में औरत सब आके बैठै छै, त तू केना के बेशरम हो के बैठेलिया? बौ। के माय के माय। देखू हमरा गारि दै है कन। के बुह पोता है के गारि दे है यो? देखू ना। तोरा बाप के कोर में हेग देबै, दादा के कोर में हेग देबै। गे मौगी, गे धोची, गे रारी, कनिको शरम नहीं लागै छौ? गे कि सार के धोचिया, बैठा देलिया? गे बेट खाऊ की? आँय? गे सैंटाही, गे गे तोरा छे लाज नहीं सैंटाही? होयो गे? आँय? आँय? साई मोर गे है, बेट जे खाऊ पर की? बैठा देलिया? हमरा सिया हो गई है तो तू कथी पिछुआरी से देखै छी हम गे? पिछाड़ी से देखै छियै। आँय? हम छलियै पहिले से बैठल के धोचिया, देखलियै नहीं जे बैठा देलिया। आँय के बड़ लाज शरम होइ छौ? बेटा आँय? डाही बौ। सैया छे डाही हो। बेटवा डाही अहाँ सैया लड़े डाही में सैया कम नहीं करब। ठीक है। ताले हम झाड़ा सही फिरे छी। खाओ की बेट खाओ की? छे सही नया खाओ नया की हमर बहुत बियाह अच्छा भेल बात हन आ नया नया अथी भेला, केना को दिला शरम भेल? ये तो हम कोन बुढ़िया छी गे? हम कोन बुढ़िया छी? तोरा नया में बियाह भेल ओतऽ? अभी हमरा सुहाग रात नहीं भेल हन आ तब जाके देखी त हमरा से ओइसे के देखै साय के छलै। साथ होइ छै, हमरा लग देखी त कनिको लाज शरम होइ छै। बोह पोता हके पर ध्यान देन छ कि हमरा साथे लड़बे? उठ उठ बोह पोता, नहीं त रहे रहे झाड़ा लग जाए ना, ताहि दुआरे बैस गेलियै। झाड़ा लग जाए। देखी त मौगी कहाँ के ना कता के हमरा से लड़ै। सारा धुआ के मुंह जे लगै छै बानर सन के। गे लगै छै बानर गे सन। तो तोरा अपन साथे मुनिहार की ने कहि गे। रहल हो? के कथि निंघर गे? ये कथि गे के अपन साई हौ? मुनिहार आ चक्कर तोहर सन के से मौगी केहन छै। होतो नहीं होतो आँय? से ने जान। ये मुतना के में रे गए। ये कहाँ गेलियै ये? रे। अरे छौरा। हाँ पप्पा। ये मैं कतौ से आवाज नहीं दऽ रहलै हन। हाँ बाबू। ई कोन निकास गेलै से नहीं जाय। हाँ बाबू। ये कहाँ गेलियै ओतऽ बलियै? कहाँ गेलियै? माय गए। ये मुतना ये के में बाबू हाँ माहिया है। ओ, इधर घुमै छिया। छी आँय? की? औने देखै छी दुनू मौगी मर्दवा मिल के हमरा गंजन केने य। आँय? गंजन केने है? हाँ। क्या ये क्या? औने देखा दै छी। चलू तऽ के सार के नाची है जे अहाँ के गंजन करत? हैया इन्हे रहू। हैं? हैया देखियौ एकर से है, ई मौगी है। ओकरा ई मजल कि हमरा हैया बहू देखियौ। के गिंजन करत। इहे मौगी है, ओकर से है अगिलका। हे आ सैया डाही के बेटी, ये के छै गे? गे धोछिया गे। की करै छै हिया? आँय? ई हमरा से झगड़ा कलकै, तू एकरा गीत गा के सुनबै छै, मुँह निहारै छै किया रे? बाबू हो। आय? या मौसी है। ये आ चोटा कहीं के। ठीक ई तो देखै छै। मौसी होता। के? ई तऽ एहि मर्दवा के मौगी भेलै। ओकर मौगी सब है। अहे के छा लागल जाइए हमरा बेटा के, जेना जेना बाप करै छै तेना तेना बेटा करै छै। चुपचाप रहो, अखनी पूरा गुलदस्ता जे है हाथ लागल हन। देखी। मामी। हाँ। झाड़ा फिर लिए? हाँ फिर तो लिए। ठीक है, आप घर जाइए, मैं पीछे से आ रही हूँ। नहीं, हम तो अहें के साथे जेबै, चलू। हाँ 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 गे, तू चल जा नहीं रहा बुझला। हाँ। आ हम पीछे से अयबौ। एना नहीं होइ छै, चलू हमरा साथे चल। पूरा फाइनल बात करबै तब ना। कुछ फाइनल नहीं करे के, कथी फाइनल करबै यहाँ? आँय? नहीं चलू। बुझै छी। चलू लेट भऽ जाय। एहन लोक जे है भेटनाइ मुश्किल है। ए हाँ, कहलहुँ कि की नाम भेल अहाँके? पुचकी। आहि रौ बा, आ हमरा देख कऽ उठै है हुचकी। हाँ। तें दुआरे नाम है फुचकी। तऽ कहली कि ऐसा के छोड़ू ना या हमरा पकड़ू ना। आय? हाँ, एकरा में की अहाँके भेटत? ई तऽ बिना नापी जोखी के आदमी है, गड़बड़ाइए जाइत होतै। हे मर्दावा, कनिको शरम नहीं लगै छौ? है तोरा नहीं शरम लागे कन? देखै छी तोर बहुत सटल अबै छौ। दिया ना। मोबाइल नंबर? हाँ। नहीं रे मर्दावा, मोबाइल नंबर नहीं तोरा देबै तू। देख जे होय तो से कह देबो, मोबाइल नंबर चलू। तू बोल नहीं सकै। रुक चलू ना। अहाँ। ले जा खींच के। चलू ना। खींच। हे चल चल ओने। मोबाइल नंबर याद कोनो? बोलू ना। 61 62 61 62। सुनू ना, चलू ना। 72 73। चलू ना। 376। 376। करिया फोन उठाबौ हम। चल चल मर्दावा। याद कऽ लेलियै? हाँ। चलू ना। ये हाँ। प्रिय। हाँ। प्रिय। कहू चल रे ना। कटिबा। सुनिए ना। चलू ना। खींच ना रे मर्दावा, जोर से खींच ना। सातों जन्म में तुझे बौ। वाओ चल करता रहूंगा प्यार मर भी गया तो मैं तुझे करता रहूंगा प्यार सपना समझ के भूल न जाना ओ दिल वाले साथ निभाना है बस, साथ जोर से खींचा। निभाना दिलदार चलू ना चल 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 मिलब इएह कलकतिया गाछीमे ने रहै छियै चल तू घर नहीं हम ना हम अपना बाप के कह के तोरा हड्डी पचस तोड़वा दिलियो तो फिर हमरो नाम बुझनी नहीं चल घर केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब लाइक कमेंट सेहो करब आ हँ एतबे नहि बेल आइकन सेहो दबायब ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत अहाँ सब देखब मनोरंजन करब।